जय मिथिला जय मैथिली। स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। केहन छी अहाँ सब गोटा? आशा करै छी अहाँ सब नीक हैब। श्री शिवाय नमस्तुभ्यम। और शाम के बज रहल यऽ 5:30, 5:30 नहीं 6 बज रहल यऽ। तऽ अभी देखियौ बच्चा सब पढ़ि कऽ उठि गेल यऽ और बच्चा सब देखियौ की कए रहल यऽ, देखा रहल छी अहाँ सबके। हे हो गया पढ़ाई लिखाई भए गेलो? हाँ, भए गेल। ट्यूशन ट्यूशन ई सब पढ़ के उठि गेलियै और फिलहाल देखियौ अभी कॉपी किताब सब कोना छीटल यऽ। एतऽ देखियौ डांस कए रहल यऽ। बहुत ठंडी लागे छै गे। ठंडी लागे छौ? अहूँ सब एकदम लड़ाई बजाई ओढ़ के सुति जाउ, चाय बिस्कुट खा लू और हॉरर मूवी देख लू, तब मजा आए ठंडी में। एकरा बाजल नहीं, कहलक अहूँ सब रजा ओढ़ के सुति जाउ, चाय बिस्कुट खा लिअ, हॉरर मूवी देखू बस सुति के ना सृष्टि? हॉरर मूवी आ डर नहीं लागते रात के? एतऽ आबऽ ने। घंटा डर लागतै। आँय? देखो अहाँ सबके अगर हॉरर मूवी देखना छै और जब सुतऽ लागबै अहाँ सबके डर लगतै, ई मंत्र कहबै। कोन मंत्र? श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तु। ई मंत्र। लेकिन जरूरी छै, जरूरी छै हॉरर मूवी देखना? हाँ, ठंडी में मजा आबै छै। अहाँ देखलहुँ यऽ? अहाँ कएटा फिल्म देखलहुँ? हॉरर? हाँ। कार्टून देखले छी बहुत। देखियौ तखन कहलकै मूवी देखले छी, एखन कहै छै कार्टून देखले छी। अहाँ सबके मूवी पसंद छै? अहाँ सब मूवी कार्टून कुछो भी देख सकै छै। अगर अहाँ सबके डर लगे ई मंत्र कहू, श्री शिवाय नमस्तुभ्यम। सिखा देलक अहाँके अहाँ दुई बार और इहो वाला मंत्र कहू। आ, सिखा देलक अहाँके। अहाँ सब गोटा जब हॉरर मूवी कहियो देखबै या देखल जायब तऽ अहाँ सब गोटा जब खूब डर लागऽ लागत तऽ सृष्टिके फोन करब, ठीक छै? आ सृष्टि मंत्र बचायत। ओना वीडियो अहाँ देख लिअ के जे जे हॉरर मूवी देखबै तऽ ई मंत्रसँ अहाँके डर भागि सकैए, ठीक? भागते। एकरा इहो पढ़ि सकै छियै, नमः पार्वती पते हर हर महादेव, इहो पढ़ि सकै छी। बाजू, देखियौ हमर बेटी। नहि तऽ इहो पढ़ि सकै छी, ओम जयंती मंगला काली भद्र काली कपानी दुर्गा क्षमा सेवा धात्री पेंसिल सुहा स्वाहा स्वाहा नमस्तुते। नहीं, हम ये हमरा सबके ना सुनैया है। देखो बहिर भए गेलै, बहिर भए गेलै। देखो मुंह नहि दिखाबैया। आब ई देखली ने बहिर वाला मुंह? हम जाबे हे बात करै देखो छी। हमरा लग ताकैया। हे देखो, हे देखो, हमरा क्या ताकै छी? आय। राति भए गेल यऽ आओर हम आबि गेल छी खाना बनबैके लेल आओर खानामे बना रहल छी एतऽ मटन। तऽ हम कूकरमे एतऽ मटन बना रहल छी आओर अहाँ सब गोटा देख सकै छियै तऽ प्लेटमे भी मटन राखल यऽ। तऽ ओ सीराके मीट छी, यानि खस्सीके जे सीरा होइए ओकरे मीट छी। तऽ ओ हम मिक्स कए कऽ दुनू मीट अलग अलग हम बनबै छी, हम मिक्स कए कऽ नहि बनबै छी, किएक तऽ सीराके मीटके टेस्ट किछु आओर रहै छै आओर ई मीटके किछु टेस्ट किछु आओर रहै छै। तऽ एहिठाम हमर पतिदेव प्याज सब सबकिछु छील रहल रहै, वएह कहलक हम अपनेसँ बनबै छी मीट आओर हम एते मीट चढ़ेलहुँ रहल यऽ बेचारा। आहा, क्या कानै छियै? आहा, कानै यऽ। मुराके मासु खेबै तऽ नहि कानबै? हम अपन प्याज छिल कऽ अपन मासु बनेलहुँ, अहाँ अपन बनबू। प्याजमे झस छै, खाली लहसुन हेतै छै। पोच पोचे देबै। आबू ने एहिठाम, आबू ने प्याज लए कऽ। आहा, काम कए रहल यऽ पतिदेव, देख सकै छियै। हमारे घर में बहुत शानदार चीज बनल है, हमर फेवरेट दिखाबै छी अहाँ सबके, चलू। एते तऽ लाडली पढ़ैया बेचारी। की बनाबै छी गे मम्मी? की बनबै छियै? अरे वाह, देखलियै हमर फेवरेट चीज। एते छै पप्पा बैसल जे लाज लागै छै। मीट बना रहल छी एहिठाम आओर हम मीट बनबै छी कूकरमे। तऽ अहाँ सब गोटा कोन चीजमे मीट बनबै छी तऽ हमरा कमेन्ट कए कऽ जरूर बतायब। ओना हम जे भी मटन जहिया भी बनबै छी, हम कूकरेमे बनबै छी आओर कूकरके मटन हमरा बहुत टेस्टी लागैए आ सिझियो जाइए पूरा बढ़िआँसँ। तऽ अहाँ सब गोटा केहन लागल ई ब्लॉग? ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा प्यार देबै आओर शेयर करब, सब्सक्राइब करब। अहाँ सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद एतबे प्यारके लेल। लिअ उज्जवल बाबू। देखियौ की उज्जवल, मोन लागि रहल छै खायमे? आँय? सृष्टि आबि रहल छै मजा खायमे। आ एकटा बच्चा देखियौ की करलक ये, हाथ पैर झड़ केलक मौसे से।